बाप रे बाप, ओहि नेमो गाछमे एको गो नेमो नहि छै, सब तोड़ि कऽ लऽ गेली। आँय, ओना के कहलियै जे है हम बाध वन चलि जाइ छी, कम से कम नेमो तोड़ि कऽ लऽ अइहे ओहिठामसँ, आ तब एकदमसँ दुनू घरमे महराइ ठोकैत बाप रहै छै। रे माय, कते हल्ला कर छी, नेमो तोड़ के लै लिअ। लू सभे गोरा के चल गेली त अपनो चल जेतै ने, अपना तीन चार माय दिन छी कोनो लोक जकाँ। हाँ, जब सब हाथ उठा कऽ चलि अयतै ने तब छिट्टा लऽ कऽ तू दुनू निकलियह हँ, कियाकि ऐसनो पाउडर करे से तऽ तोरा दुनू के फुर्सते नहि होइ छौ। से बात नहीं ने है, माय छठ यै। के दिन है के नहीं रहती के माय। ऐसनो पाउडर कइने। माय यै, आँय? हाँ? हम केहन हाँ, लागै छी? देखो बजै छै तऽ कहै छौ बजै छै। आय बाप रे बाप रे बाप रे बाप, हमरा बेटा के तऽ करमे जरल रहै छै, एहन धोथिया सब हाथ लगलै। देखियौ घाट पर जाय पबनी खातिर में नहीं तैयार गारि छियै। पड़ियौ ना, सबके कनिया बनल ठला रहते, अहूँ के बनल रहत तब ना नाम बड़ाइ चलत, फना का पुतो बड़ सुंदर है। कथी भेलै से माय? सब चीज ओरिया देलहो? सब चीज छी ओरिया देली, अहाँ खाली तऽ लऽ के जाय के काम। ओरियाइए रहे ने अहाँ माय ये। हम तऽ ओरियेबे करबै, एहि घरमे दो साँझ के सहल छी हम। आँय, हमही ओरियाइए, हमही सब किछु करिए, एको रति आंग कचकै छौ तोरा दीदी सबके? के कहलियै जे बुढ़िया हम हम बाबू से कह सास देने छी सहल सभे चीज है, चुप आँय? होने माय बोल, सभे चीज कह देने छियै, दू चारिटा गीत गाबि लै छियै, घाट पर लऽ जाके धऽ देबै। माय, सुनै ना। आइ के दिन में नहि बतिया खिसियाब। अरदल हो, तेल अरदल हो? हाँ, सब चीज देलियै यऽ। औकरी अच्छा सब लेल हो? सब चीज, फूल पान औकरी अक्षत सब चीज। पिठार? रुक, या है पिठार। लाबा लाबा, एकरा तू लुआई लगा में दै। कह दी पिठार खानी। आ गीत गाबू ना माई, है बड़ नीक लगैत रहे छठि परमेश्वरी के गीत सुनऽ माई, में। हाँ। कते सुहान दै है, साल में तऽ एक बेर अबी, लेकिन जाइ ही तऽ बड़ कनाई है। नहि खिसियाबू माय, गीत गाबू, गीत गाबू। हाँ, तोरा आरके लहर में गीत नहीं सिखल कर है ने, हमरा तऽ सिखल के हन। सहल में होइय गाउ ना, लगैए जेना संग घिचाइए। पुरि देब। आ छठी मैया हिम्मत दऽ ने अहाँके, तब ने सहल छियै। से तऽ हाँ। सब बुते भऽ जाइ छठि उपास कयल, हमरा सबके तऽ अखन तऽ सब छाती धक धक करैत रहे से माय बूढ़ भऽ गेलै, आ केना कऽ करब? हाँ। जेठ हमही छी ताहिमे। हमरा जब तक पार लागत तब तक करब। छठि परमेश्वरी के कहै छियै, दाता दिनकर के, रौना मैया के। हाँ। हे रौना मैया, हे दाता दिनकर, हमरा से बेटा के जिंदगी देने रहिए सबके, अहिना हम जा सकम ता करैत रहम, जे करैत रहम पाबे। कनिया। हाँ। ये गाबै जाहो ना गीत। गाउ ना, उठाउ ना। एकटा खाइए लेबै तऽ ओहिसँ थोड़े पता चलतै। मारिते सेब छै, केरा छै, ठकुआ छै, तऽ एकटा निकालिए लेलियै तऽ कथी हेतै? भूखल छियै तऽ रौना मैया नहि बुझै छै। उठवा उठवा, गीत उठबै जा। उठाउ ना, हम संग पुरि देब माय। तऽ हम उठबै छियै तऽ दुनू संग दीह। हाँ, देब देब। देह देब लगैए ना देब। फक फकाइत रहै। नहीं टेंशन लू ना, संग पुरै ला छी दुनू दियादनी हम। हाँ। कचहिया बस के बहंगिया, बहंगी लचकता जाय, बहंगी लचकता जाय, बाटही में माय। पूछै। ये माय। हाँ बेटा। देखा ई सान मत कर तोरा भिनसर से, आँय? सबके डेरा चलि गेलै कने घाट पर आ तू ये घरे में लागल अपनो रह। जेतै, आँय? टेंशन कैला लै छी, सब चीज अपनो भऽ जेतै, गेलै। दिमाग खराब केने सबके चलि गेलै, कार घैला पतिया छिटा सब चलि गेलै खर। आई देखियौ तऽ। चल चल। कथी घिघियाबै छै? कथी भेलै? ये कथी भऽ गेलियै? जा। बाबू। बाबू। मन्नी बदल जाओ। बाबू। बाबूजी। जाओ जाओ। ये ई सेव है, ये ई सेव के खाइ छलै? बाप रे बाप, बुझाइ अथी में छिट्टा में के पतिया में के सेव खा गेलै रे बाप। आँय? ई राना माई के दीना दाता दीनानाथ के उठावे ला, हाथ उठावे ला रखने चला से देखियो। ये हे भगवान, बाप रे रे बाप। रे मंगला रे। देखै हो। बाप रे, डोल भऽ गेलै, डोल भऽ गेलै। मुँह घुमि गेलै रे। मुँह घुमि गेलै। बाबूजी के कोरी फूटि गेलै। रे मंगला रे। माय। की भऽ गेल बाप के रे? मुँह घुमि कऽ हाथ घुमि गेलै। उठाइयो ना बाबू के, उठा के लऽ चलू ना। छठि महारानी के एते लोक अथी से श्रद्धा भाव से पूजा पाठ करे कर फल फूल चढ़ावे है, आ से भूख लागल छै तऽ छलै जे खाली त आ देखे पथिया में से सेव निकाल के जे उठा बाबू के आदत है चोरा के खाए के हैं सब चीज के चोरा के खाए करे छठी मैया नहीं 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 उठा के लचल बाबू उठा के लचल बाप रे बाप केहन जुलुम कऽ देलकै बुढ़वा बुढ़ौरा से ने जान केहन जुलुम कऽ देलकै रख आगे में रख आगे में रख गे में तू तो उपास केने छी मांग दाता दिन का दिन रात के राना माई के कही कही गलती सलती माफ कर देते क्षमा करते कर कल जोड़ के माफी मांगे बाबूजी के लागी अहाँ बाप रे झूठा बाप देलकै बार झूठा बार समझाबैत रहै छलियै बार बार पूरा समझाबैत मुकान टेढ़ भऽ गेलै हाथ सब टेढ़ भऽ गेलै रे पुलुक बाप नहि करू नहि किछो छी बच्चा जकाँ सब चीज ढूंढे फिरै छै एकर तऽ सब दिन के आदत है। खाइयो ले है चोरा के धऽ ले है बाप रे बाप ई आदत कहियो नहि गेलै रे बाप रे बाप नाक लागले रे समझाबत समझाबत सर बच्चा वाला शिक्षा है बाबूजी के बच्चा वाला जेना बच्चा सब गे कुछो गोहार कुछो लगा खा ले गोहार लगा दाता दिन कर दिन अनाथ के कही हे राना माई हे छठी मैया हम तोरा सच्चा श्रद्धा भाव से तोरा व्रत केन छिया धिया पुता जकाँ एकर आब याद गलती तऽ कऽ देलकै तऽ आब की करबी कही क्षमा कऽ देतै कल गलती तऽ भऽ गेलै कही हे छठी मैया दया दृष्टि अपन देखाइयो अहाँ अगर सच्चा दिल से अगर अहाँके हम भक्ति कर रहल छी पूजा पाठ कर रहल छी तऽ हमरा पति के ठीक कर दिअ माँ अहाँके महिमा अपरम्पार अब हमर बाबूजी के ठीक कर दियौ कहियो नहीं है हे छठी मैया हे दाता दिनकर दीनानाथ अहाँके शक्ति के बारे में हम जानै छी सुनने छी लेकिन आइ अहाँ अपन शक्ति देखा दियौ आइ अहाँ अपन चमत्कार देखा दियौ हमर बाबू से जे भूल भऽ गेलै ओकरा क्षमा करियौ गलती भऽ गेलै नहि समझ पेलै लोक लोक बूढ़ भऽ के देल है ना लोक बूढ़ भऽ जाइ छै तऽ बच्चावला दिमाग भऽ जाइ छै आ बच्चावला दिमाग समझिके अहाँके फलके जुठा देलक अहाँके प्रसादके जुठा देलक हे छठी मैया एकरा पर कृपा करियौ माफ करियौ बाल बोझ समझिके माफ कऽ दियौ हाँ छठी मैया हम क्षमा हमर मांगै बाबूजी छी के अहाँ ठीक से। कर दियौ हम एहन क्षमा गलती मांगै आगू से नहि हेतै छठी ठीक मैया कर दिअ हमरा पति के माँ हे दाता दीनानाथ हे सूर्यदेव ठीक कर दियौ हे माँ। छठी मैया ठीक करू अहाँ से भीख मांगै छी माँ हे छठी मैया ठीक कऽ दियौ अहाँ से भीख मांगै छी हाँ माँ कोढ़ी के काया दै छी लंगड़ा के टांग दै छी अंधा के आँख दै छी बाझिन के बालक दै छी निर्धन के धन दै छियै ताहि दुआरे हमरा माय के सोहाग के बचा लियौ सोहागिन के अहाँ सोहाग दै छियै ओकरा ठीक कऽ दियौ माय। ओकरा ठीक कऽ दियौ आ माय गलती के सलती सोहाग सब माफ दऽ कऽ दियौ माय। गलती सलती माफ कऽ दियौ माय हे हे छठी छठी मैया मैया हे दाता दिन कर दीनानाथ रे बाबू केना करे छौ रे हे दाता दिन कर दीनानाथ ला चलू अपन घाट पर। चमत्कार दिखाबू बाबूजी अपन चमत्कार दिखाबू राणा मैया अपन चमत्कार दिखाबू छठी मैया दाता दिन कर दीनानाथ चमत्कार दिखाबू। अपन चमत्कार दिखाबू अगर हमर घर वाला ठीक भऽ जेता तोहर व्रत देने छियै हे माता हम दंड प्रणाम देब 2 किलो लड्डू चढ़ेब बाबू नीक बुझा भऽ गेल तब कही बाबूजी बाबू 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 देखी देखी माँ। छठी मैया के महिमा परम्पार है छठी मैया के चमत्कार देखी हे छठी मैया। बाबू ठीक भऽ गेलै बाबू ठीक भऽ गेलै जय हो छठी मैया जय हो दाता दिन कर दीनानाथ छठी मैया के बार बार अहाँके मना करै छली नहीं तऽ तू खाय पिए ला चीज नहीं जुठा करियो अहाँ। प्रसाद किया जुठा देल तू आँय बाबू एक दिन तू बर्दाश्त नहीं कऽ सकै छला आइ सँझुका रख दितियै काल्हि भोरका रख दितियै तकर बाद सब तऽ खाइ वाला चीज है सब घरे में खैते किया ना करै छै बाबूजी आँय हमरा टाइम से निकालि कऽ सेब खेलियै देखियौ तखने से हमरा जे छै से हाँ, देह हाथ थरथरा छठी मैया में बहुत शक्ति छै ओकरा जूठा प्रसाद चढ़ावे ला जैते आँय जे ओकर प्रसाद जूठा करे ओकरा कोरी फूटि जाए कुष्ठ फूटि जाए लकवा मारि दै है ठीके कहैया बौआ बाबुओ के चले लकवा मारि देने हमरा नहि बुझल तऽ माफी मांग कान पकड़ के डेन बैसकी कर छठी मैया से माफी मांगा गलती सु गलती हाँ बाबू कहा क्षमा करते माफ करते माफी मांगू छठी हे मैया छठी मैया हे रोना मैया हमरा से गलती भऽ गेल हमरा से गलती भऽ गेल अब एहन गलती नहि करब नहि करब हमरा माफ कऽ दिअ कान पकड़ के उठ बैठ कर हमरा ठीक कऽ दिअ ठीक ता तू भऽ गेल हा बाबू छठी मैया के चमत्कार देखा तू ठीक भऽ गेल हा पूरा आब खाली ठीक भऽ कहाँ गेलियै। बुद्धि देता सद्बुद्धि देता की काम फेर दोबारा नहीं करबा घाट पर चलू हमरा सब जे गोरा लोभ मिल वाला नियत अछि ओकरा अहाँ दूर कऽ दिअ लोभ वाला नियत कोनो चीज देखै छियै हमरा लोभ भऽ जाइए हँ ओहि चीजके दूर करू एहिके बाबू। बाद फेर गलती कहियो नहि हैत बाबू आ तू ठीक भ गेल है ना? प्रेम से छठी मैया के जयकारा लगावा आ तू डैन बैस की करते चला घाट पर। चलू माय छठ हाँ घाट पर चलू। जेबै। हम बुझै छलियै कि बौआ जे ई सब किछु नहि छै, लोक झूठे के खर्चा करै छै साले साले। तनी देखियौ तऽ। देखा देखा खाय के लेल एते चीज के ओरियान बाबूजी करै छै। अहाँ जे कहै छी खाय के लागी एते लोक भरि दुनिया के मूर्ख है, जाले केकरो ने केकरो जे सच्चाई पर है नीक नहीं करत होतै ताले ओनाहिते लोक एते खर्चा कर लेतै फोकट में। अहीं कहू तऽ छठी मैया के लागी लोक एक महीना पहिने से दौरा बाबू छिटा बिना कीने शक्ति है। के भक्ति नहीं है, कोनो चीज में शक्ति रहे छै तभी लोग भक्ति करे छै। आइ हम आ बुझि दूसरी गेलियै। बात की विश्वास रहे छै, छठी मैया पर विश्वास छै। रहबाक चाही। विश्वास करू बाबूजी, विश्वास ही बुझलियै? देवता छै। आइ के बाद एहन गलती नहीं करब। आइ नहीं हमरा आउ। आइ खुजि गेल। हाँ, तो सब अभी डाला हम गलती उठाबऽ अहाँ कहियो नहि आ हम दंड बैसकी करे जेबै हमसब। उठा लू अहाँ डाला, उठा लू, लू लू। उठा बाबू, डेन बस की करो, डेन बस की करो। अहाँ उ धैला लियौ। लिया। धैला बतनी है। लू चलू चलू। डेन बस की करो बाबू। चलू एही में चलि जाइ छी। इहे सोझे सोझे चल। हाथ में दे। जय रोना मैया, हाँ, जय छठी मैया। हाँ, आब चलू आइ सँ अगाड़ी अगाड़ी। हम 5 साल तक चलू एहिना अगाड़ी दंड अगाड़ी। बैसकी करे जेबै। कांचे ही बास के बहंगिया हो दीनानाथ, रूपे छान लागल के बार, ताही पैसी सूती पर गेला हो दीनानाथ, बाझिन के बर्बाद ठार, अन्हारा के आँख दिहल कोढ़िया के काया, बाझिन के पुत्र समान।